हम अपना दारू से बहुत दिन दारू अभियो घर में रखने छै। आब अपना पुरनका बॉयफ्रेंड से बात करै छी। उठाइए ना। हेलो, हाँ बजियो ना। चल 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 चल, हैया आबि गेलहुँ बस। ए गाड़ी स्टार्ट कर, चल चल। अंदर आओ, अंदर आओ। पानि तऽ पीबै। नहि नहि, सब भऽ गेल। पानि। भौजी देखी की करै छौ। चल कक्का के यो दियोर देख ले, दियो यो दियोर देख ले, दियो यहीं के दियो मुँह फड़का ये। बोलो। नुका के तो देखली भौजी की करे लो। चल ना कक्का, कक्का। हाँ दोस्तार, नीक से बाज न, की भेलो? भौजी नहीं छौ ओहि घर में, केकरा कहाँ संगे छौ। देखली ही? हाँ, हम दुनू देखली हँ तो खेला। जो तो बुढ़िया खेत में घास करे छी, जो तो बजे नहीं आता, जो तो चार के काकी घर घर में ना भौजी ना ककरा कहाँ से ना ना करे। मैं गे मैं ई मौगी ना कान कटा देलकौ गे। मैं गे मैं बुढ़वा फ्लैट भऽ गेल हेतै गे। पहिले बुढ़वा लगना। चल ना। मौगी तऽ आब तऽ नाक कान कटा देलकौ। ए मंसूरी, जो तो मनसुखा काका के कही त पेना लगा एतो। ठीक है, चल जाइ त छी। देखे छियै मोगिया के ततार देबे। चल दो। छोरो के ततारबे आइ। दोस्त जल्दी जल्दी भैया तो है कक्का, ऊ बड़का काका बोलबे ह। की भऽ गेलै सर? नहीं पता, जहाँ ना बोलबे ह। जाइ छी, चल के। की बात छियै भैया हो, की भऽ गेलै? मंसूरी, कही त रहो की बात छियै। ऊ घर में ना भौजी ना एकटा छौड़ा ना एना ना करे ले। तू सब तऽ बिगाड़ के राखि देने छ। मौगी घर में नहि रह दे के छै। चल पेना से ततारि दै छियै। चल चल त गे। मंसूरी आ सार के पेड़ बैठे छी। सार चल नहि, गत्तर पी लेबै। गत्तर तोड़ि देबै आइ। बुढ़वा वाला गमछा रह दे, हम खींच देबै, रह दे। ई पुतखौ का के छियै? अल्लाह पकड़ के मौगी आज तो उन्हीं निकाल आई तोरो दू घुसा दे। ए मंसूरी, तू मैं मारबी? पार गेल पिछुआ। चल त मंसूरी रोला क ई करबे तो। की बात छियै हो, की मैटर भऽ गेलै? मंसूरी, कनि समझा दे त सरपंच साहब के की भऽ गेलै। सरपंच जी, ई दुनू ई वाला मैटर छै। खबरी माला निकालता। चल मत। सरपंच साहब, दियो त अपने से सरवा के 4-5 लाठी खींच के। खबरी, 5 लाठी दही तकरा। अब उतर। एज मंगल भवनया मंगल।